सिगरेट सा हो? हाँ, छै सिगरेट। बाबा तऽ सिगरेट आ माचिस ई तोरे दुकान छौ? हाँ, ई हमरे दुकान छै। अरे तोरी बड़ा बढ़िया छै। लाबो। और सब ठीक छै ने? हाँ, ठीक छै। और सब कुशल? सब एक नंबर। कने आगू आब, आगू। टन छै, टन। गोल्ड फ्लैग छियै। Gold flag? हाँ, गोल्ड फ्लैग। सिगरेट तऽ बड़ा नीक छै। एक नंबर सिगरेट छै। बढ़िया रखै छह? एक नंबर। और सामान सब केहन केहन छै? सब एक पे एक सामान सब छै। हरेक माल नहि ने छियै? नहीं नहीं। अरे तोरी के, ठीक छै। किराना स्टोर छियै। हमरा सबके सिगरेट पिए के आदत छै, जतऽ भी गेलहुँ रहै छै आदमी, तखन मे सिगरेट सब पियैत रहलहुँ। नहीं, ई और गाम स्टोर घर छै, के स्टोर। हाल समाचार ठीक छै ने? बिल्कुल ठीक छै। ठीक। अरे हाँ चाचा। चलो तऽ देखै छियै हौ, की कहै छै जे अपन चलाक बाबू कतऽ छौ? चलाक बाबू तऽ रौ तोरी भला में ई तऽ देखै छह सिगरेट धुकै छौ, ई तऽ देखै छह सिगरेट काका। धुकि रहल छौ। हाँ हाँ बौआ। यो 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 यो, और हाल समाचार ठीक यऽ ने? बड़ा बढ़िया छौ बौआ। चलाक बाबू प्रणाम प्रणाम। निके रहू, निके रहू। और सब बढ़िया? वाह, की नाम छै हौ? हमर नाम भेल दुक्का। अरे तोरी नाम तऽ बड़ा नीक छ बुझलह? हाँ। आ लेकिन कपड़े स्टैंडर्ड पिन्ह लेने छ। एगो नमहर एगो छोट। हाँ, ई क्वालिटी भेल। क्वालिटी, नया फैशन। कने काका ने घुसकू था एते तखन में एगो सिगरेट लेलहुँ, बुझलियै? जी। आ गाम कहलहुँ बहुत दिन से घुमलहुँ तुमलहुँ नहि, तखन में गाम घुमि लै छी। आइ 3-4 महीना पर घर गाम निकललहुँ। बुझलहुँ? ठीक। की कहब, बैठल बैठल घर पर एसी रूम सब में बड़ा परेशान रहै छी, रहै से आदमी छी। कहलहुँ कने घुमि लिअ, जखन संजोग से दुकान पर एलहुँ सिगरेट पियै छी तऽ अपने अहाँ मुलाकात भऽ गेलहुँ। और सब ठीक छै ने? हाँ ठीक छै। हौ, ई दुकान कहिया खुगले रंजीत के, की कहै छै जे फर्नीचर हाउस हो? अरे तोरी बड़ा चकाचक बड़ा छै। हाउस कहू। अरे तोरी कने का। चलो देखिए। चलू काका। हाँ। काका। चलू तऽ। चलू तऽ। सुंदर तऽ बहुत छै हौ। ई रंजीत जी के दुकान छै? हाँ हौ, अरे रंजीत। तोरी कहीं का बड़ा चकाचक सब। वाह वाह, तऽ बहुत लाजवाब सामान छै हौ। भाई साहब अहीं के छी हौ? अहीं के छी? ई अहाँ अपने बनेलियै? हँ। अच्छा, अपने बनेलियै कि अहाँके कारीगर रखने छियै यौ? कारीगरो छै, असगर थोड़े होइ छै। आँय, कारीगरो रखने छियै? हाँ। कारीगर के की नाम छियै यौ? कारीगर के उगन शर्मा। अच्छा, उगन शर्मा। हाँ। और? बैठ, बैठ, बैठ। मालिक के रंजीत शर्मा। अरे तोरी भलाई, रंजीत शर्मा उगन शर्मा तऽ बहुत कारीगर ये यौ। हाँ यौ। ई तऽ बहुत बढ़िया बनेने ये यौ। कनि हमरा देखऽ दिअ तऽ बड़ नीक देखियौ, बुझाइए यौ। गौर से बड़ देखियौ। देखियौ। रौ तोरी भला में वाह, ई तऽ मंदिर लगे छौ, मंदिरो छै बीच में हौ। हाँ, एगो और अरे मंदिर तोरी छै। वाला एगो मंदिर और छौ हौ। हाँ, हाँ, हाँ। अरे तोरी वाला एतऽ रख, एतऽ रख के चाय पिए वाला छै ने हौ। हाँ, हाँ। बौआ। हाँ। बड़ा सुंदर बनेने छै रंजीत हौ। सुंदर छै कि महा सुंदर छै? हाँ। के लेने छै यौ रंजीत बाबू? हाँ मालिक। ई के खरीदने या? ई के खरीदने या? ई खरीदने या बैठू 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 काका। सुशील राम। कतऽ यौ सुशील राम के? ओ तऽ हमर सारुए छै ये। हाँ, हाँ। अरे तोरी बड़ा नीक हमरे सारू के सामान छियै। देखियौ, हमरा सबके तऽ आइ तलक भागे में नहि लिखल छै। पैसा नहि गेलियनि सारू के? नहि गेलियै, कहाँ गेलियै? काल्हि जेबै, काल्हि विवाह छै हुनकर बचिया के, काल्हि जेबै। सामान सब तऽ अहाँ बड़ नीक बने। हाँ। हमरो बेटा के बियाह हेतै ने, हमरा बेटा के। काका गड़बड़ा गेल। नहीं हो, बेटी के बियाह में देबै। अरे तो हमारा पोती के बियाह हेतै ने तऽ रंजीते लग से खरीद के देबै। पोती के बियाह में? हाँ। हमरा कहा गेलै बेटा के बियाह में। तऽ की करबै? की हेतै, बेटो बेटो के बियाह में दए देबै। बेटो के बियाह में दए हाँ, देबै। घर अपने घर में दए देबै कीन के। लड़की वाला कहतै रहिस आदमी। हाँ, आइ ठीके पूरा बात छै। कहानी रहिसे पे चलै छै। हाँ। छै कि नहि? हाँ तऽ ठीके छै, बेटी वाला के नहि लेबै, अपने कीन के दऽ देबै अरे गाँव पोता लाल के। ओहि गाँवो के लोक कहतै काका हाँ। कि बेटिए बेटिए वाला बेटी वाला के देतै। ठीक। लोक पूछतै ई की कोन स्टाइल भेलै? कहबै नया जमाना के स्टाइल भेलै। बेटी सबके, बेटी सबके खर्चा पर्चा होइ छै, देहे तेज लगल छै, बेटा वाला दऽ देतै ने। ओकर धिया अरे, बढ़तै। उल्टा उल्टा हो। बैठे वाला छै। देबै। काका। हाँ। तखन में बड़ा नीक सामान छै। बड़ी नीक छ हो। आइ कारीगर के जवाब नहीं छै। जवाब नहीं। हेल्परो रखने छियै? अरे बउआ हेल्पर नहीं है, तोहर की नाम छौ रे बउआ? की नाम छियै? उगन उगन शर्मा। अरे बाबू बाबू रे बाबू रे बाबू रे बाबू रे, उगन तऽ महादेव के भक्त भेलै। हाँ, ई बहुत बहुत बढ़िया बेजोड़ नाम नाम छै छै हो। ने चाचा? बहुत बेजोड़ नाम छै उगन। जकर नाम उगन आ तकर नाम रंजीत डॉन, आ बेचारा चलितर शर्मा जी के नाम प्रसिद्ध के ने जाने छै कन्हौली में। ठीक ठीक। हैं? बहुत जाने। बेलनो सब हमर माय सब छोट में रहिए ना, हाँ, हाँ। तऽ हिनके ने आबै छलै बेचारा ने बनबै ने। हाँ ठीक की छै। करब? हाँ ई हमर भाइये साहब छै, बड़ा नीक छै। बड़ा नीक। हाँ तेहन तेहन कारीगर देख लेलकै, एकर नाम तऽ पूरा मशहूर भए छै एकदम। देखब काका। हाँ। बुझलहुँ, हम सब हिनका से बात करै छी ताबा अहाँ एतऽ खड़ा रहू। तब बौआ सामान के जवाब नहीं छ। एहि सामान के जवाब की कहिए, की आशीर्वाद दिया हमरा अंदर में एहन आशीर्वाद नहीं छ कि ऑल द बेस्टे कहि दै छियै। इंग्लिशो में हम कुछ पढ़लो लिखलो छियै, बुझलहुँ? Good very very good all the best. अब की कहूँ, बड़ा नीक यऽ अहाँके दुकान का। हम कने नंबर सब लऽ लेबै, आ हमरा बेटाके बियाह हेतै बुझलहुँ तऽ हम बेटिए वाला के दे देब। हाँ अब ओहो बेचारा सुशील राम कोनो दूरक आदमी नहि छै, जाने पहचान के लगता बुझलहुँ। आ सामान कते मे देब? ई आग देलियनि 85,000 में। 85,000 मे? हाँ। अरे तोरी, हमरा तऽ दाम बुझले छलै बुझलहुँ। 80-85 हजार मे सामान के रेट न बेसी छै आ न कम छै बुझलहुँ। एहिमे अहाँके 2-4 हजार रुपया बचि जायत मेहनत बुझलहुँ, लेबर तेबर काटि कऽ। आँय? कमे उम्मीद यऽ बचना। हाई क्वालिटी मे बना देलियै तऽ बुझलियै? हम सब कने बैठ के देखिए। बैठ के देखियौ। पूरा कने उठू तऽ बाप जिंदगी में आइ तलक नहीं छलियै ना। नहि, बैसू। रही छियै हम सब, पुराना रही छियै, घर घर घुस्सा रही। बुझलियै? बैसू एहि पर। चाचा कने बैठ के देखियौ। देखा। एहि पर बैठू। हे, एना के बैठै छै हो। ई एहन पुल छै छियै यौ। वाला चीज। भेलै लकड़ी भला ओहि कुर्सी पर तऽ सब दिना लोग एठाम जाइ छलै तऽ बैठे के आदत छलै, एहि कुर्सी में नहि छलै। हमरा मन तू सोचलहक जे ई चदरा छियै? हमरा मन भेलै गद्दा छियै, नीचा में पैर दऽ के नहि बैठे वाला छै, ऊपर में पैर दऽ के बैठे वाला छियै। ओहो। की कहूँ? आ आब बैठक तऽ। बुझलहुँ? आब बैठक तऽ तू एहि पर कोन रोपि कऽ। आब हम बैठे छी। देखक तऽ। अरे बाप रे बाप, टूटो ले गेलियो चाचा। अरे ओ तोरी। अरे बाबा, आब तऽ हम लाज से आब नाच लगे। अरे ओ तोरी, बड़ ने? पुल पुल करै छौ हो। पुल पुल करै छै, देखियौ ने, पुल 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 करै छै। अरे ओ तोरी भला। अरे नहि बैठलहुँ? नहि बैठलियै। कनि बैठ रहू ने। कनि हमरो बैठल दे तऽ। देखब हमरे ना तऽ बुड़बक नहि भेजा ऊपरे में ना। तू तो बाप रे अरे बाप, तोरी ई तऽ काका। बहुत नीक छै हो। अरे भाई, पुल पुलिया ई छियै। तऽ पुल पुल करै ई छौ नया हो। जमाना में बनल छै, हाँ, स्टैंड ई दुनिया बड़ा छै। पुल पुल करै छौ। हमरा घर में गेलियै तऽ अहाँके काठ वाला नहि दै छलहुँ। हाँ। ई सब के पुलपुलिया स्टैंडर्ड चीज। भाई साहब, ई बहुत बढ़िया पुल पुलिया बनेने छियै यौ। यौ। हाँ, बियाह शादी में पुल पुलिया दै छै लोग सब। आ हाँ। ई ठीक की यऽ। छियै काका यौ ई? ई कथी छियै एहि पर? एहि पर में बैठे हेतै, बैठे। नहि नहि, बैसै वाला नहि छियै, खाय वाला छियै, खाय वाला। आरो तोरी का। एहि पर बैठ के खाय छै? हाँ हाँ। क्या आदमी खेतै? देखियौ ने, चारि आदमी। चारि आदमी? हाँ। चारू बगल से कुर्सी लगा देतै हाँ। आ बैठ के खेतै, ई भोजन करे वाला। आ ई सब भेलै पलंगरी तलंगरी के सामान की? हाँ, ओ सुतै वाला भेलै। अंदर में हनुमान जी के गदा की चार। अरे तोरी काका यौ, आइ जुलुम कर दिले हाथ साफे बस। असली चीज तऽ देखबे नहि केलियै हो। आइयो घर में हमरा कना कना नजर चल गेलै, चका चक कर दे। देखिए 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 देखिए, अरे बाप रे बाप, ई देखबै तऽ अहाँके तऽ फाइटे जात मस्ती। आरो तोरी तऽ और बहुत बढ़िया छौ। बहुत बढ़िया छै। आरो तोरी भला, एहिमे तऽ चेहरो देखाइ दै छै हो। चेहरो बा। चेहरो देखाइ दै छै हो, चेहरो देखाइ दै छै एहिमे। बड़ा नीक। हम चश्मा लगेने छियै से देखाइ दै छै हो। हमरो देखा दै छै। आँय, तोरो देखाइ दै छै, दुनू बाबू के चेहरा चल देखाइ चल दै चल छै। चल चल। बेलदुको के बियाह में देखो। हाँ, बेलदुका के, ई बेलदुका बेटा जे छै हमर, एकरो बियाह में देबै एगो ई खरीद के, हमरा बड़ जचै छौ। हमरा ये वाला दे दे। इएह वाला? अच्छा, कीन देबो, कीन देबो। एगो तो एगो नहीं, दू दू गो दे। ठीक छै, ई दू दू गो देखते। पागल, तू अपना बियाह में लाज नहीं है तो तोरा कि बाप के कहै छी बियाह क्या देना, पगला कहीं का। अब तकनीक के जमाना आबि गेलै, मॉडल जमाना आबि गेलै। बाप के नहीं, पिती के नहीं कहबै तऽ केकरा कहबै? अरे तोरे, आब तोरा लाज नहीं है? नहि, आब लाज भए गेल। अरे हमरा सबके बियाह भेलै बुझल, 6 साल तलक कोई घर जाइत नहीं देखलक, बुझल चाचा? आइ काल्हि के छोरा के बौआ बियाह कर की कहते क्या लगे? बौआ बियाह कर क्या लेबै निर्लज्जा सब कहीं का पति तो बात हैं हम सब 100 साल तलक कोई देखलकै ने घर जाए चोरिया के जाइए केना के चाचा की कहै यौ हम नहीं सुनै छियै बौआ की कहै छै हम कान बंद कए लेने छियै आ नहि सुनू बूढ़ ना। सुर भेलियै नहीं सुनै छियै हे कान का आना क्या अच्छा, अच्छा। कहलो की हाँ। आइ काल्हि के छौड़ा सब हाँ हाँ, हाँ। कहबै कि बियाह क्या लेना कहत कि भैया उपकार करै छियै रे बे उपकार करै छियो कहियो केना केना हमरा गारि फटल यऽ बियाह क्या कऽ आ छौड़ा सब कुदैया जे हमहूँ बियाह करू हम बियाह करू बियाह कए देलहुँ 10 दिनाके बाद बोललहुँ बौआ रे की हालत छै ओ भैया ई अलता नहि छै चाचा आ हौ। पाउडर नहि छै आइ बेलधुक कऽ के बियाह तब कहिए देबै हँ चाचा हमरा इहो दैया इहो गुड़ के बा अच्छा ठीक छै गुड़काबै वाला नहि छियै हौ कहीं का तू पागल का दमा हो बाप रे बाप अरे तू दिमाग के नहीं छौ तोरा रे गुड़कावे वाला नहीं गुड़कावे छै वाला नहीं छियै तऽ हमरा नहि बुझा छलै तऽ हनुमान जी नहि जाके ऊपरे में बैठ गेलियै देखी तऽ अपराधित भए गेलै नया जमाना में आराम से बैठ ई गेलियै गुड़कावे वाला नहीं छियै नहि नहि एहि पर कहै छै कि मिस्त्री के पुछलियै तऽ कहै छै खाय वाला छियै खाय वाला एहि पर केना खेबै बैठ कऽ चारू तरफ से कुर्सी लगा कऽ आ एहि पर बैठ कऽ खाय छै बुझलह ई खाय वाला छियै भोजन खाय करे वाला, वाला भोजन स्टैंडर्ड करे वाला जमाना छियै। इहो पर लोग मुँहे में खेतै हाँ मुँहे में अरे खेतौ। पगला तो हमरा दिमाग खराब कर देबहो बाप हम मुंह में नहीं खाय तऽ नाक में देखली कहियो कान में खाय पगला कह का काका हाँ बौआ हे हसमुख बेटा कहाँ है हैया देखै छह हसनुक बेटा छियै ई हमर बेलधुका हरदम हंसते रहिए हाँ तऽ ई हसनुक छै ने हमर बौआ ई अरे तोरी बाबा चलाक बाबू छी हाँ यौ कहलहुँ कि ई दान दियौ अरे पगला एहने मजकबा छले भगला आइ तऽ हमरा जान छोड़ने या बुझलहुँ एहने अहाँके हो बेटा हसमुख जे हतम हे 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 केना हंसै छी बोरा एना हंसै छै तऽ मतलब नहि हेतै तऽ हमरा बता ने केना हँसै छै यौ ए पास भगला काका इंटरव्यू में पास ठीक छै ठीक छै पास बढ़िआँ हँसै छै बौआ दऽ दे दऽ दे टोपी टोपी दऽ दहक चाचा अब कनी देर पहिरा दियौ अरे पगला के एगो टोपी छेबे करलो तऽ आदमी दोसरो टोपी पिन्ह अच्छा एना करू ने चश्मे दऽ दियौ ओ बाप रे बाबी तऽ हमरा पागल के दत काका यौ केहन केहन बेटा आ जन्मल कुपात्र छी कि सुपात्र छी यौ लगै छै के कहै छै रे बौआ बढ़िआँ लगै छै बाबू लगै तऽ छै, बड़ नीक छौ। दू गो दू दू गो छौ हौ रणजी दू गो लगल चाय बनना ना हो अरे हाँ, तोरी चाय बाबा बनै ई छै, दुका वाला पुरनका जब ई महेंद्र मजा भए गेलै मक्खी चुसबा हैं अते कला बैठल छियै चाहियो पान नहि एलै तऽ देखियौ तऽ एकरा फर्नीचर हाउस में लिए अयो, हमरा- रंजीत फर्नीचर हाउस काका हमरा आदत छै चाय पीए जब कुटुम सब नहि देलक ने तऽ मांगो के हम पी लै छी की करबै आदत छै तऽ। ठीक छै ई बढ़िया आदत होइ छै बढ़िआँ। खराब नहि होइ छै इज्जत खोर आदत भेलै नहि हो खैनी खाइ छियै से इज्जत खोर भेलै बीड़ी पियत चोर रहत खैनी खाइत बुरलेल रहत हरदम भिख मंगा दे न हो हम सोच लेलियै कि देखै छियै बुझला ओहि रास्ता से जाइत रहलहुँ घर पर कथी नेताजी के नेताजी हाँ। है ई तऽ बहुत बड़ा रईस कहले छथिन खैनी नेताजी अरे तेरे अरे करोड़पति अरबपति आदमी खैनी खाइत तऽ कुत्ता नहि तऽ भीख मांगत हमहूँ मांगै छियै हमरा बुझल यऽ आ जे बीड़ी पियत ओ चोर है केना चोरा छै बुझल यऽ अरे घूरे फिरे जात घोड़ा सामने बैठल रहत ठीक। बुझलहुँ काका बड़ टाइम भए गेल कहलहुँ की घोड़ा सामने बैठल रहत आ बीड़ी रहत खोसल बेसी देख हाँ। ओ की करत चटपट घरवारी के देखैत रहत देखैत रहत आ पट सिना की करत ओहिमे से बीड़ी निकालि लेत बुझलहुँ आ मुँह घुमा कऽ सटा सटा यानी चोरी चोरी कहलहुँ तऽ घुमा ठीक। घुमा हाँ हाँ। जे बीड़ी पियत चोरी करत बुझलहुँ आ दारू पियत से करत हीरो पन दारुओ पी लेत आ दू थापर मारत अरे हमरा तऽ बड़का के छै रे हमरा हाथी या रे हमरा घोड़ा या रे हमरा ऊँट या गलत कहै छी नहीं नहीं ठीक है छियै। आ से तारी पियत ओ तारी पी का की करत अरे अरे रस है रसमलाई है नीतीश कुमार वाला रसमलाई है बुझला ओ पावर में भए छै ने ओहि समय में माने सब चीज के व्यवहार हाँ। दुनिया में अहाँ देखियो प्रकोप अलग अलग रहै छै हम गलत नहि कहै छी नहीं ठीक कहै छह दारू पियत से हीरो पनी रहत आ जे तारी पियत देखा देलहुँ स्टाइल हाँ। हमरा तऽ हर स्टाइल आबै छै एक्टिंग आबै छै बेटिंग आबै छै डायरेक्टर छै ने हमरा सब तरह के काम करऽ पड़ै छै आ दारू पी के केना चलै छै दारू पी कऽ हाँ। है रख है जे देख। दारू पी लै छै दारू पी ले बुझलहुँ? एकदम पावर भए जा अरे क्या मैं दांता है मेरा का अरे अरे हमको दांता है रे बादल नहीं था अरे ये तुरा देंगे उरा ई दारू पी के छियै डायलॉग दारू पी ओ दारू एहि दुआरे सब नशे छोड़ि देतै सब से नहि हेतै नशा तऽ छोड़ि देबाक चाही हाँ, नशा- नीतीश कुमार आबि पब ब्रेक लगेने ठीक लेकिन पब्लिक समझदार नहीं छै नहीं, कहतै public- Nitish Kumar के वोटे नहीं अरे अभागल 3-4 रुपया कमबै छ आ साँझ में 3-4 पिए लै छी कनिया तऽ दोसरे। हम कहै छियै सबके की कहै छै जे समाज के जे नशाखोरी छोड़ि दियौ। नशाखोरी छोड़ि दियौ। आइ तऽ अहाँ प्रचार करू बेलधुका नशा बेलधुको पिए रे बेलधुका तू पिए छ बौआ रे? एगो सिगरेटे ना पिए। अच्छा सिगरेट छोड़ दे। सिगरेट पिए त हम पिए त तो पिए तेरा बगला। अरे नहीं पीमा कान पकड़ कान पकड़ बगला। अके नहीं पीबे नहीं पीबे आप नहीं पीते आप कहै छै हम नहीं पीबे बाबा। यो आइ हमरा दांत से देखबै बुझलौ ई नहीं पिया। क्या किया आ ठीक छै उनको सब पता है। आइरो तोरी छोड़ो पकला हो छोड़ो पता कपड़ो खराब बदलते तोर बेटा। अरे ई की केली रे मधुका की भेल? तू तो चाहियो गिरा देली देखी। हम नहीं गिरा कपड़ा खराब भए गेलै कपड़ा देखक ना एहन पता रखने चुप बात। ई त बड़ा गड़बड़ छै छोड़ा। नहीं चश्मा पहनने आए अपने से गेलखिन चश्मा सीने नहीं आयल छलै कतिया हम हो पूजा देलक गो गड़बड़ केली तू संस्कारहीन या नीक स्कूल से मनाम लिखाओ और बढ़िया स्कूल में रखबै ओइ में कतियो कपड़ा खराब का देलक। कते स्टैंडर्ड कपड़ा हम किनने छलौ बर्बाद कर देलक बाबू यौ। हां स्कूल में नाम लिखने छी आड़ी बाड़ी में। अदारे आड़ी बाड़ी ककरा कहै छै रे पगला? आड़ी बाड़ी स्कूल में आंगनबाड़ी में आड़ी बाड़ी आड़ी आड़ी बाड़ी में पगला तू त बैठ हमरे तू चाय देखता हमर कपड़ा खराब भए गेल ठोर पे गेल। ठोरो पकलो बौआ ठोर पे गेल फोका भए गेल फोका देखो। और तो चलू तखन में चलू चलू चाचा चलू हम चाय पिए चले। हमरा मजाक नहीं करल कर हम चाय पिए छी। इतने कहब कि अपने अपने से कृपा करियो आ सब्सक्राइब कर दियो। हमर वीडियो निक लगा तो अगाड़ी फिर नवका वीडियो देखबै लाइक कर दियो सब्सक्राइब कर दियो कमेंटो कर दियो। चाचा कनी खैनी खियाओ।